गोर लागै छी समस्त मिथिलावासी के। बता दिअ एखन मिथिला और पूरा भारत में लगन पर लगन है, विवाह पर विवाह भऽ रहल है। तऽ मिथिला में अगर अहाँ के विवाह होइया तऽ ओतऽ कोजगरा नामक एक पारंपरिक अहाँ के विधि व्यवहार होइ छै और यह विधि व्यवहार के हम एहि ब्लॉग में देखायब कि केना कोजगरा मनायल जाइ छै। और हमर वीडियो अहाँ के केहन लगैया जरूर बतायब और हम मिथिला के छोट से छोट चीज अहाँ के ई चैनल पर देखायब, तऽ अहाँ सब ई चैनल के सब्सक्राइब करू और अधिक से अधिक लोग तक ई चीज के फैलाओ कि मिथिला के कल्चर पूरा भारत नहीं पूरा विश्व में प्रसिद्ध हुआ। तो हम पहुंच गेल छी अपन एक भैयारी के कोजगरा में, जतऽ हमरा हकार आयल छलै। ई अहाँ के मधुबनी के कैथाही गांव छै, मधुबनी राजनगर में ई पड़ै छै। तो जे अहाँ के मधुबनी तरफ के हैब हुनका पता हेतै। तो एहि वीडियो में अहाँ के देखायब कोजगरा के सब विधि व्यवहार, तो बनल रहू ई वीडियो में। ई जे देख रहल छी ई अहाँ के कोजगरा के भार के चंगेरा छै, जे अहाँ के लड़की पक्ष से अबै छै, जाहिमे अहाँ के केरा, नारियल, दही, मधुर, मिठाई, कपड़ा, कौड़ी जे आगा खेलल जायत अहाँ के वीडियो में देखबै कौड़ी केना खेलल जाइ छै। और इएह सब रहै छै एहिमे अहाँ के कपड़ा लत्ता जे भी लड़की पक्ष के जुड़ल ओ अहाँ के जे शादीशुदा दुल्हा छै हुनका अहाँ के भार में आबै छै। तो देखू एखन दुर्वाक्षत के शुरू भऽ रहल है। दुर्वाक्षत अहाँ बता देल जाय कि मिथिला के सबसँ बहुत ही पारंपरिक चीज होइ छै, जे अहाँ के उपनयन चाहे अहाँ कहियो विवाह चाहे दुरागमन, I think मुड़नो में होइ छै कि नहि एकर पुष्टि नहि करब, एहिमे ई दुर्वाक्षत कयल जाइ छै। तऽ दुर्वाक्षत के लेल गाँव के बड़ बुजुर्ग सब अबै छथिन, हुनका अहाँ के मंत्र वगैरह पढ़ल जाइ छै। तऽ बहुत लोग के एकर मंत्र अबै छै जे बड़ बुजुर्ग आबि कऽ दुर्वाक्षत देला। तऽ अहाँ सबके दुर्वाक्षत के मंत्र अबैया कि नहि अबैया कमेंट में जरूर बतायब। अगर नहि अबैया तऽ सीख लिअ, आगा के समय में अहाँ के काज आयत। तऽ देखियौ अहाँ के लड़की पक्ष सँ छत्ता वगैरह भी अबै छै, छत्ता सब लगा कऽ आब अहाँ के दुर्वाक्षत के मंत्र पढ़ल जायत। तऽ लोक सब अब जुटि गेल छथिन। एहिमे अहाँ के विषम संख्या होइ छै, अगर दुर्वाक्षत भऽ रहल तऽ 5 7 9 आदमी होबऽ के चाही, सम संख्या में नहि होबऽ के चाही। तऽ देखू दुर्वाक्षत के मंत्र शुरू भऽ गेल। दुर्वाक्षत भेला के बाद जते भी महिला सब रहै छथिन अहाँ के घर के या आस पड़ोस के, ओ अहाँ के चुमान करै छथिन। देखियौ चुमान एनाहिते होइ छै, जाहिमे अहाँ के चुमायल जाइ छै, अहाँ के धान या अक्षत लऽ कऽ चुमान कयल जाइ छै। तऽ चुमान के विधि इएह है। तऽ जते लोग अहाँ मिथिला से बाहर के लोग छी जे चुमान नहि बुझै छी, तऽ देख लिअ एक बेर कि केना चुमायल जाइ छै। इएह चुमान अहाँ के सेम विवाह के समय होइ छै, अहाँ के दुरागमन जहन करल जाइ छै तहन होइ छै। तऽ जते भी लोग ई विध के जनै छी, बहुत लोग तऽ जनैत हेथिन, जे मिथिला से हेथिन तऽ ओ जरूरे जनैत हेथिन। तऽ देखियौ सब लोग चुमा रहल छथिन। चुमान के विध खत्म भेला के बाद अहाँ के कौड़ी खेलल जाइए। तऽ कौड़ी में अहाँ के लड़की पक्ष के जे हुनकर भाई रहै छै हुनका साथ अहाँ के एक खेल खेलल जाइ छै। तऽ ई वीडियो में अहाँ देखू, समझ में आयत। एनाहिते छल। रुकू रुकू, 1 2 3, 3 गो खड़ा, 2 गो सुतल छै। की भेल, के जीतल? नहि केओ नहि जीत, बाबू बबुआ जीतलै। नहि, फेर से हेतै, फेर से। पूरा चित करू चाहे चारि पूरा बेर, चारि बेर खेलेतै, चारि बेर। एक बेर खेलबै। भैया कोजगरा हे, पुरनी माँ के हाथ में धीरे से मारिए, हाँ, आइ छियन भैया कोजगरा हे, पुरनी माँ में के कथी के जूता, कथी के छाता, लिअ, लिअ सब। कथी भाई पुरनी माँ के में कथी भाई रुक ना। वाला के फोटो संग खेलता पच्चीस पुरानी माँ के रात में ककरा संग किछो बुझबो करै छी ने नहि बेईमानी कऽ लियै। पुरानी माँ के रात में जीत गेल छै। चल। लियौ नहि भेल भरि राति लागि बैठ जाउ। के बाटे सोने के भऽ गेलै ने अंतिमे बेर छै ने अंतिम बार भऽ गेलै। एकरा मोड़ि के राखू पन्नी मे। भऽ गेलै, चलो पन्नी में राखो एकरा मोड़ि के। कहाँ पे पन्नी? यहाँ के एकरा मोड़ि के राखू। भऽ गेलै, भऽ गेलै। हाय भाभी गेला। गोद के बालक बा गोदिए के सिंगार माँ के मंदिर घर जाके तखन मांगब अन्न लक्ष्मी धान के सिंगार माँ के मंदिर घर जाके धान के सिंगार माँ के मंदिर घर जाके। चलू उठू। सबटा विधि व्यवहार खत्म भेला के बाद अहाँके अब भोज के कार्यक्रम शुरू भऽ गेलै। तऽ देखू गर्मा गर्म अहाँके कचौड़ी छना रहल है। तऽ अहूँ सबके मुँह में पानि आबि रहल हैत, तऽ पानि के अंदर करू और वीडियो के एते लास्ट तक अगर पहुँच गेल छी तऽ अहाँ ई चैनल के सब्सक्राइब केनाइ, फॉलो केनाइ नहि भूलब। तऽ भोजो काफी मजेदार भेल है, पूरी सब्जी अहाँके बुनिया मिठाई दही वगैरह, तऽ भोज भी एक नंबर छलै। तऽ मिलै छी नेक्स्ट वीडियो में।